हम अहाँके स्वागत करैत छी प्रभु यीशु मसीहके नामसँ। अभिनंदन सेहो कऽ रहल छी कि प्रभुक महिमा, हुनक कृपा, हुनक दया अहाँके ऊपर, अहाँके धियापुताके ऊपर बनल रहै। प्रभु चाहैत छथि कि अहाँ सीखू आओर आगाँ आगाँ बढ़ू। आजुक दिन हमरा लोकनि सीखब जँ हमरा सब हुनक व्यवस्था पर चली। किनक व्यवस्था? तो परमेश्वर पिता के व्यवस्था पर। पवित्र पोथी बाइबिल में परमेश्वरक संगे पिता बहुत बेर जोड़ल जाइत अछि। हमरा बहुत गोटे पूछने छलखिन कि यौ अहाँ सब परमेश्वर पिता किया कहैत छियनि? जहन परमेश्वर बाजिए देलियै तऽ सब किछु तऽ भऽ गेलै। हम हुनका कहलियै कि हँ, अहाँ सत बाजि रहलहुँ हेँ कि जहन हम हुनका परमेश्वर बाजि देलियनि तऽ सब किछु कहि देलियनि। मुदा पिता एहि दुआरे हम कहैत छियनि किएक तऽ परमेश्वर पिता हमरा सब गोटेके आत्माके पिता छथि। ओ चाहैत छथि कि जेना एकटा धियापुताके एक पिता प्रेम करैत छनि, वही तरह परमेश्वरके पिताके प्रेमक हमरा लोकनि अपन व्यक्तिगत जिंदगीमे अनुभव करिए। एहि दुआरे हमरा सब हुनका परमेश्वर पिता कहैत छियनि। हम सोचैत छी कि अहाँक प्रश्नक उत्तर अहाँके भेटा गेल होइत। एहि दुआरे हमरा सब हुनका परमेश्वर पिता कहैत छियनि। एकटा बहुत नीक धर्म वैज्ञानिक एहि बातक बाजने छलखिन कि जँ हमरा सब हुनक व्यवस्थाके लऽ के चली, हुनक व्यवस्थाके ऊपर चली, तऽ हमरा लोकनि बड नीक रीतिसँ सुखी भऽ सकलहुँ हे। व्यवस्था विवरणों के पोथी तकर 28 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे परमेश्वर पिता तकरा विषयमे बतौने छथि। ओ कहैत छथिन कि जँ अहाँ हमर वचनके सुनी, जँ अहाँ हमर वचनक ऊपर चली आ जँ अहाँ हमर व्यवस्थाके नीक रीतिसँ सब बातक ऊपर मानी, तहन हम अहाँके सर्वोच्च बना देब, सबसँ ऊँच कऽ देब। एहिठाम परमेश्वर मनुख जातिसँ वाचा बान्हि रहल छथि। ओ बात कऽ रहल छथि कि अहाँ कोना के ओतऽ जा सकलहुँ हेँ, अर्थात जतऽ जायके अहाँ आशा राखै छी। परमेश्वर चाहै छथिन कि अहाँ सब बातमे हुनका दिस चलू। एहि बातक ऊपर संत पौलुस सेहो बाजने छथि। संत पौलुस रोमियो के कलिसिया के समझाबैत एहि बातक कहि रहल छथिन। रोमियो पत्री तकर 2 अध्याय 25 पद सँ लऽ कऽ 29 पद में अहाँ एहि बातक सीखै छी। जेनाकि एक बेर हम एहि अध्ययन में अहाँके कहने छलहुँ हेँ कि रोमियो के पत्री देखै में तऽ बड सरल लागैत अछि, पढ़ै में सेहो बड सरल लागैत अछि, मुदा समझै में बहुत कठिन अछि। मुदा जहन अहाँ पवित्र आत्माके अपन शिक्षक नियुक्त कऽ देबनि, अहाँ एहि बातक बड़ सरलतासँ बुझि सकलहुँ हेँ, किएक तऽ ई परमेश्वरके वचन अछि। एहि दुआरे एकरा परमेश्वरक वचन कहल जाइत अछि कि जाबे धरि पवित्र आत्मा अहाँक शिक्षक नहि होइत, अहाँ परमेश्वरक वचनक नीक रीतिसँ बुझि नहि सकलहुँ हेँ। एहि बातक ऊपर संत पौलुस बेर बेर बाजै छथिन। एक बेर संत पौलुस कहने छथिन, बाजने छथिन रोमियोके पत्रीमे कि हम जे काज नहि करऽ चाहैत छी हम वएह काज करै छी। एकर मतलब इएह भेलै कि पवित्र आत्माक अगुवाईमे जहन अहाँ वचनक नहि सीखब तकरा अहाँ अपन जिंदगीमे लागू नहि कऽ सकलहुँ हेँ आ हुनक व्यवस्था पर नहि चलि सकलहुँ हेँ। जँ अहाँ परमेश्वरके व्यवस्थाके ऊपर चलबाके बात अपन हृदयके बता देने छियनि आ मान लेने छियनि कि हम परमेश्वरके व्यवस्था पर चलब, तहन अहाँ एहि बातके बड़ नीक रीतिसँ कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वर पिता चाहैत छथि, परमेश्वर पिता ई चाहैत छथि कि अहाँ हुनक गुणानुवाद करियौ। किनकर गुणानुवाद? तो पिता परमेश्वरके, अहाँके जे बनौनिहार थिकाह, जे अहाँके सृष्टिकर्ता थिकाह। ओ चाहैत छथि कि अहाँ हुनक गुणानुवाद करियौ। मुदा एहि धरती पर आबि कऽ मनुख बनि कऽ कने कने कोनो बातक सीख लै छी तऽ हमरा सबके घमंड भऽ जाइए आ हमरा सब सोचैत छी कि अब तऽ सब किछु हमरा लोकनि जानतैये छी, सीख गेलहुँ हेँ, अब हमरा के सिखाबत। एकर मतलब इएह भेलै कि अहाँ परमेश्वरक व्यवस्थाके उल्लंघन कऽ रहलहुँ हेँ। परमेश्वरक व्यवस्था कहैत अछि कि अहाँ हमर वचनक सुनू, हमर वचनक अनुसार चलू आर हमर वचनक अपन जिंदगीमे लागू करू। जँ अहाँ ई 3टा काज कऽ देबै तेकर मतलब इएह भेलै कि अहाँ परमेश्वरक व्यवस्थाके पूरा कऽ रहल छी। जहने अहाँ परमेश्वरक व्यवस्थाके पूरा कऽ देबै, परमेश्वर पिताके आशिक अहाँके जिन्दगीमे चलि आयत, हुनक आशीर्वाद अहाँके जिन्दगीमे चलि आयत। व्यवस्था विवरणक पोथी तकर 28 अध्यायमे हमरा लोकनि एहि बातके सीखै छी। आगाँ ओ 8 पदसँ कहै छथि कि जँ अहाँ परमेश्वरके व्यवस्था पर चलबै तऽ अहाँके जिन्दगीमे की सब नीक होइत। एकटा बड़का नमहर सूची ओहिठाम देवल गेल अछि फायदाके विषयमे। अहाँ जरूर ओहि पोथीके पढ़ियौ आ रोमियोक पोथी तकर 3 अध्यायके सेहो पढ़ियौ आ 2 अध्यायके सेहो पढ़ियौ, तकर 25 पदसँ लऽ कऽ 29 पदके। तहन अहाँ बुझि जेबै कि परमेश्वरके व्यवस्थाके ऊपर चललासँ अहाँके जिन्दगीमे व्यक्तिगत रूपे की फायदा भऽ रहल अछि। आब हम अहाँसँ विदा रहल छी। प्रभु यीशु मसीहके नेह अहाँके जिन्दगीमे बनल रहनि।